बड़ा लेट भए गेलियै। इएह घर ने छी, की नाम छै झोड़ा के? हाँ सत्यम। चले छोड़ा, कने गेली रे? चल निकल जल्दी से, टाइम नहीं छै हमरा पास, जल्दी पढ़ाई रह के जेबै हम घर। ओ आबि गेलियै मास्टर साहब? हाँ आ गेलियै भैया, जल्दी छोड़ा के भेजो, हम पढ़ाई उढ़ाई के जेबै, लेट हो रहल छियै। अच्छा ठीक छै, हम भेजै छियै छोड़ा के। एलियै सर जी। हाँ चल चल जल्दी से बिछा, जल्दी से बिछा। बहुत दिन से तोहर हिसाब किताब नहीं लेने छियो, की पढ़ै छी नहीं पढ़ै छी। चल देखा अपन कॉपी दिखा जल्दी से। ठीके छै। बहुत दिन से तोहर नाटक हम देख रहल छियो, आज तोहर नाटक हम छोड़बै छियो। चल 2-3 टा क्वेश्चन का जवाब दही जल्दी से। चल बता, क्रिया कितने प्रकार के होते हैं? सर जी हमरा नहीं छै पता। चिलर मारा कहीं का, पढ़े लिखे पर ध्यान देवी नहीं है तो पता कता रहत? घर में बैठ के पढ़े छी, हैं? कहिए किताब उल्टा के देखे छी, हैं? ई किताब जहिना के तहिना। ए कने गेलौ? की भेलौ? यही ना बच्चा पढ़तै, की करैत रहै छौ घर में? मास्टर जी अहाँ के की बतैये, हमे तो घर में नहीं रहे छियै, हम तो चल जाय छियै काम धंधा करे ला। अब यहाँ घर में पढ़े छै कि नहीं पढ़े छै एकर my जाने। हमे त कथा छै पढ़े, लेकिन हमरा बात कहाँ मानै छै। अच्छा अच्छा ठीक छै, अहाँ सब जाओ, एकर बाद हम देखै छियै। जाओ अहाँ सब अपन काम करो। तो बहुत तोहर शिकायत मिल रहल छै घर से, हैं? देख एक बात के कान खोल के सुन ले, आगे पूजा स्टार्ट होए वाला छै दशहरा के, समझली? हमरा 9 दिन तक छुट्टी नहीं मिलते, एहि लिए आज जे पढ़ेबो ओकरा तनटा ध्यान से दिमाग में अटा लेबो। सर जी सप्ताह तक के दिन पढ़ी खाय छु, आ नहीं पढ़िबो त की भेस? वाह वाह क्या बात है नुनू। हमरा ई बता, सब दिन तो घर में खाना खेते छी, आइ नहीं खेबी त की भेजते? सर जी तो सब दिन बकबक करते छो, एक दिन चुप्पे रहिबो त नहीं हेते। मास्टर से जुबान लड़बै छी, मास्टर से? तोरा पता छो ने हम कोन मास्टर छी? हां पता छै, हां हां हमरा पता छै, हां हां हमरा पता छै। तोरा घर छौ हरिया, तोरा नाम छौ झड़िया, और तोरा जिला छौ खगड़िया। हमरा बारे में एकरा इतना सब के बतल के तो, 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 तोरा सब पता छौ? सर जी हमरा पास तोरो पूरा बायोडाटा छौ। पूरा बायोडाटा? बाप रे, आखिर की सब जाने छी छोड़ा हमरा बारे में। हमरा बारे में सब चीज जाने छै तो? हाँ सर जी तोरा बारे में सब कुछ जाने छियै। की सब जाने छी रे? यही की तो कहूँ जाय छो नहीं जाय छो, की करे छो नहीं करे छो, सब कुछ जाने छियै। तू यही ना बकबक करे छी, तू अंतर्यामी छे की रे कि हमरा बारे में सब कुछ जान जेबी? तबे की। अच्छा ठीक छै, एको गो बात हमरा बारे में बताता तब हम मान जेबो। सोचिला सर जी। अरे हाँ हाँ हमरा सोचले छै। तबे ठीके छै, हमरा ई बतबो, हर संडे के एगो होटल में जाके सब सब पिछला कुर्सी में बैठी के की सब करे छो तो बतबो। की सब करे छी हम? ई छोड़ा की बकबक करे छै रे? तोहर काहे की मतलब छो? की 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 सब करे छी हमरे? सर जी तो पिछला कुर्सी बैठी के चुपचाप एकदम चोर जखनो बैठी धीरे धीरे मुड़का झुका के तरे तर रसगुल्ला चावे छो। रसगुल्ला? बाप रे, हमें कुछ और समझे रही। अको रति तोरा दया मया नहीं आवे छा कि अपना चटियो कम से कम एगो रसगुल्ले खिला दिए। बाप रे, 1 मिनट के लिए तो लागले कि आय हम पकड़ा गेलिए। पकड़ा जेबे करबो कोनो दिन। पकड़ा जेबे? की मतलब? मतलब त यहाँ छे सर जी, आगू मेला छे। मेला मेला छै तऽ हमे की करिए रे? अगर हमरा 500 टका दे देबो तऽ ठीक छै, नहीं तो बात पूरा गांव फैला देबो। हमे की करने छियै रे? कौन बात बता देबी? यही कि मास्टर 1 नंबर के हदिया बाज के, 1 नंबर के पेटूच के, बच्चा देखा देखा के रसगुल्ला चाहे छै, लेकिन एक रत्ती एकरा दया माया नहीं लागे छै कि एगो रसगुल्ला बच्चा के दे दिए खाय ले। एना नहीं करी बउआ, एना नहीं करी। अगर ई गांव में सब जान जते तो के हमरा से अपन बच्चा के ट्यूशन करबेते? हम तो भूखले मर जेबे। एना नहीं करी बउआ, एना नहीं करी। हाँ तो कोई बात नहीं, हमरा 500 टका दे दा, ना केकरा नहीं बतेबो। अच्छा ठीके छै, 500 टका के लेबी? हम तोरा दै छियो। हाँ दै छियो बेटा, लेकिन की करबी, हमरा पास जे छै ने 400 रुपया छै। 50 टका हम भाड़ा जाय लए रखबै, ठीक ने? हले हले 400 रुपया ले ले। तोहर पैर पड़े छियो बउआ, केकरे नहीं बतैहे गाँव में, न तो हमर जे छै सब ट्यूशन छूटि जेते बउआ। ठीक छै, आ जब हम अयबो ने रसगुल्लो तोरा लए लए के अयबो, ठीक छै? हाँ हाँ ठीक छै, जा। बउआ तोरा पैसा दैये ने देलियो, हमरा ढेरी जगह ट्यूशन दै के छै छोड़ा सबके। हले किताब पकड़, हम अब जाइ छियो, ठीक छै? हमरा पास टाइम नहीं छै बउआ, लेकिन प्लीज बउआ केकरे नहीं ने कहबी ना। हाँ ठीक छै बउआ, ठीक छै। ठीक छै, जाइ छियो। की हो भेन गेल मेला देखे पैसा? पप्पा माइक खोली ला। हाँ हाँ खोले छी, अब शूटिंग खत्मे भए गेलै तऽ गर्मी बहुत छै, बहुत धूप में शूटिंग करे पड़ले। ओह नमस्कार भैया, अगर ई तोरा सबके वीडियो पसंद लागलो हेतौ तऽ जरूर जे छै वीडियो के लाइक करना नहीं भूलियो, और चैनल के सब्सक्राइब तऽ करिए लिहो, और वीडियो के जे छै तटा शेयर करी दियो, तटा वीडियो जे छै जैते दोस्त इनके पास। तऽ ठीक छै, धन्यवाद। अरे भागले फिर लागल पैसा, देख लो।